जय हो बहु महारानी, जय हो बहु महारानी, बहु महारानी। अब माय बाप के झाड़ू मारू, बहु के करू सेवा। जी। हाँ। अब कते दूर जाना है? बस थोड़ा दूर, बस आबि गेलियै, थोड़ा ही दूर। आबि गया? हाँ, आबि गया। अच्छा, बाप रे, जानता है हमरा चलत चलत पैर दुखाता है। आ कोनो बात नहीं, घर में चलो ना, हम तुमको जो है ना हाँ। अच्छी तरह से सेवा कर देगा। पैर दबा देगा? हाँ, दबा देगा। आ हम नहीं करेगा तो कौन करेगा? हाँ हाँ आ कोई तू बात नहीं हमरा करेगा तो क्या करेगा? हाँ, देखो देखो, गलत बात। हम एक ही शर्त पर शादी किया था कि तू बोला था हमको जो हम पैर दबाएगा तोरा। हाँ हाँ। तें दुआरे। आ धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, आ तोरा बनसा के घर जाना है, आ साल में दूगो बच्चा जन्माना है, आ तुझे सा के घर जाना है। सात फेरो के सातों वचन निभाऊंगा, आ तोरा सा के घर हम ले जाऊंगा। सात फेरो के सातों वचन निभाऊंगा, आ साल में दू को बच्चा जन्माऊंगा। भला है बुरा है जैसा भी है, मेरा बुरबा मेरा से है, मेरा बुरबा मेरा से है से। हाँ। अभी तक नहीं आया था घर? बस बस, आने वाला है, बस वो देखो पहुंचने वाला है, वो रहा अपना दरवाजा। मैं अपना से के पुजारन बनूंगी, उनके चरणों में हरदम रहूंगी। मैं अपना से के पुजारन बनूंगी, उनके चरणों में हरदम रहूंगी। जो जो कहेगा सो सो करेगा, जो जो कहेगा ओ सो सो करूंगी। से हाँ। कितने दूर और जाएगा? हाँ, देखो आगे हमर दरवाजा, अपन घर द्वार दोनों के। आबि गया? आबि गया। एगो बात हमरा समझ नहीं आता है। कथी? हम मरबा को तो रुसबो नहीं किया है। अच्छा। लेकिन तोहर माय बाबू जो ई बकरी हमको दे दिया। हाँ, ये बकरी नहीं है। कथी है? ये बकरा है। अच्छा, बकरा है। देखो, ये अपन घर द्वार है, ई अंगना है इतना बड़ा, आ ई अपन घर द्वार देखो, यही है। बाप रे। अच्छा है ना? बहुते अच्छा है। हाँ। तीन क्वालिटी के घर है। अच्छा, एकरा पकड़ो तो। हाँ, कनी हम आबै छी। ए गिरी परवश करे से पहले हाँ। हमरा जे विधि व्यवहार छै ओ तऽ करिए पड़तै दुनू प्राणी। हाँ, करो, आ करो, हा करो। हा। जल्दी आओ सर जी। देखो देखो, हम अपना से घर आया है, ठीक ना? तू हमको परेशान नहीं करना, ठीक? जहाँ तुमको रख देगा वहाँ तुम रहना, ठीक ना? अब देखो हम कथी कथी लेके आया है। कथी आया है? आ, ये कथी होता है सर जी? ऐसे गृह प्रवेश होता है। अच्छा। शुद्ध होता है। अच्छा। हाँ। कनी प्यार आगा करो तो। घर में कोई है नहीं। कनी प्यार आगा करो ना। हाँ, लो से। जय हो बहु महारानी, जय हो बहु महारानी, बहु महारानी। आ हमर घर द्वार के नीक जगह रखियो ख्याल, जय हो बहु महारानी। जय सास जय ससुर जय सास हाँ, देवा। हम भूले गया था। जय सास जय ससुर आ जय सास ससुर देवा। आ माय आ माय बाप के झाड़ू मारू, बहू के करू सेवा। अच्छा बहू जी, हाँ। एगो गीत गाउ ना। नहीं, गिरी अब प्रवेश हमको कर। आराम करेगा, हमको घर ले चलो जल्दी। एकरा कनी फैस देता है। हाँ। हाँ, एगो काम करो, ये हमरा लाओ। हाँ, आ आ तुम गिरी प्रवेश करो। आए आता रहो तुम, चलो आ आ जाओ। हाँ। अरे घर तो लगा हुआ है। खोलो। ए, घर खोलो ना। क्या है? तोहर मम्मी आया है। की बात है? हाँ, हम बियाह करके आया है। सर जी। हाँ जी। के है? ये हमर बेटा पुतो है। बेटा पुतोह? हाँ। ई कथी करता है घर में? निकलो। निकलो घर से बाहर। ए, निकल की केलह हन? हम बियाह करके आया है। बियाह तू केलह? हाँ, बियाह करके आया है। जेकरा घर में बेटा पुतोह रहते, पोता पोती रहते, से बुढ़वा बियाह क के ते बुढ़ारी में घिउठारी। तू साला दोनों प्राणी अपना घर में रहता है, चौकी को चरर मरर करता है। हाँ, हाँ। हाँ? हमको खाने पीने का डिस्टर्ब होता है, तुम खाने पीने के लिए नहीं देता है, दुख तकलीफ देता है, तो हम बियाह नहीं करेगा। काहे नहीं करेगा? तुम जवानी में सुख करेगा, हम क्या करेगा? मुंह तकेगा। हाँ। टाटी बजाय वाला से देखियो ना, टाटी देखियो बजाय वाला से जुआन उमर है चचरी पर जाय के कचरी खाए के मन करे बुढ़ा बुढ़ौरा के। हमरा पे हाथ नहीं उठाएगा। निकला घर से बाहर जे कह लिया। हाँ जी। ये आप कैसे क्या कर रहा है? विध होता है कोई की? नहीं, तो हमारा बेटा है ये। ए कथी कर रहा है? निकल जो हमरा घर से। कथी निकल नहीं जो। निकलेगा, नहीं निकलेगा। गांव घर में तुम लोग तमाशा निकलो खाना के बाहर। तमाशा खाना लोग सब की कहते जे बुढ़ा बुढ़ारी में बुढ़ा बियाह क केले हन। अच्छा, ना ना से जुआन बेटी जवानी में तू मौज मारेगा, हम ना, बुढ़ारी में ना। टुकुर टुकुर ताकेगा। नाक कब तू कटावे पर चली हां? देखा त मौगी सब देख देख के हंसई है दूसई है। तो कोची हो जाएगा, हंसेगा तो। अहाँ के नाक कटा देला अहाँ के बाप, देखी त बुढ़ारी में जे केलकै गिरारी कर कर। हम थक गया है थोड़ा हमको। ए निकल यहां से, निकल। कथी निकल नहीं यहाँ से। निकलेगा? तू दोनों निकलो घर से बाहर, निकलो घर से हाँ, बाहर। घर से बाहर चलो निकल। अंदर। निकला यहाँ से जे कह देलिए हम, नहीं तो फिर हमरा से बुरा कोई तो निकला। हम ए, बच्चा। हमार घर द्वार तो हमरा निकलेगा घर से बाहर? तोहर घर दुआर? हमार बनाया हुआ घर द्वार। हाँ हाँ, तोहर बनायल घर दुआर। हाँ जी। चुपचाप निकल जाए तो लातो ये लाठी लगा तो डंडा लगा इसका झाड़ू लगा। मम्मी हुआ ना? हाँ, इसका तू मम्मी हुआ। जाने दो। आ, ई कौन है? बहू। गोर लागो, गोर लागो। हम तो गोर लागो ना। गोर लगै छै त अभी गोर लगै छी हम। सासू को बढ़िया गोर नहीं जगह लगेगा। बढ़िया जगह स्वागत स्वागत स्वागत। क्या मारता है? मंगला बेटा, समझा लो बहू को। बाप रे बाप, पूरा हो जाएगा। अब तो हिंदी में बात कर है बाबू, मैथिली छोड़ के अब हिंदी में, कुछ देर के बाद अंग्रेजी में बात करते। चुपचाप घर से निकल जाने तो देख ला डंटा। कथी ये करेगा डंटा तू? हुरैठ देबा मुंह में। कथी करेगा? हमरा निकल घर तू द्वार घर से। हमको निकालेगा बाहर? देखो, हम कह रहे हैं ना, तू हमार बेटा है, हम लोग को जाने दो घर। माँ बाप के साथ ऐसा नहीं करता है। केकर बेटा के? हैं? केकर बेटा, केकर बेटी चा, केकर बहू चा? निकल यहाँ से। आई आई हम तो से के बहू है। से के बहू है। अरे हमर बहू है तो तोरा मम्मी हुआ ना। तोरा और कोई नहीं तोरा मिले सासू हमरे हुआ ना। बाबू। बात जे दिन में जे जे टाटी बोले ना बात रे केला बियाह के लिए बहुत बड़ी। तोरा दोसर से नहीं भेटलो? तोरा कथी होता है? हम बियाह करके आए तो तोरा दोनों के कथी जलन होता है? निकला चुपचाप और फिर दोबारा घर में नहीं है। हाँ। तू बोला था ना हमको, जब सब कुछ देगा। हाँ। हम नहीं रहेगा तोरा घर में। कथी ला नहीं रहेगा? तोर बेटा को तो घर से भगाता है, तू हमको लेके कहाँ कहाँ भेल फिरेगा? हम सुनो ना, सुनो ना, ऐसे नहीं करो, ऐना नहीं करो। नहीं नहीं, ई तोरा से पकड़ो। नीक हमर वह से था, हम जाते हैं वह से सुनो के ना। पास। सुनो ना, ऐना नहीं नहीं करो। नहीं, हम अरे, वह से के पास जाते हैं। सुनो ना, सुनो ना। ओकरा पास घर के भी कोठा था। नहीं, देखलिए देखलिए, हम बुढ़ारी में रुक गए जाओ, बुढ़वा रुक के दाढ़ी जाओ। करे ओहो मगरू में हक के भागले बुढ़वा के जा दिया। ये तो अब फिर छिछिया। बियाह क के एते। हां। सुनो ना, नहीं जाओ ना हमरा छोड़ के, रुको ना, रुको ना, हमरा कथी छोड़ के सुन- नहीं जाओ ना। कथी सुनने? हमरा तोरा छोड़ के- बेटा सब घर से भगा दिया है। आए तोरा अपना रहे के ठिकाना नहीं है, तू हमको लेकर के कहाँ ढूंढेगा? हम सबटा जमीन जायदाद तोरा नाम पर लिख देगा, तुम चिंता नहीं करो। नहीं नहीं, अगर जिस दिन तू लिख देगा ना, उस दिन मेरा घर पे आना, ठीक है? और वहाँ से वहाँ कोर्ट चलेंगे, लिखवा लेंगे, उसके बाद तुम्हारा घर आएंगे। वैसे अभी नहीं आएंगे। अरे रुको ना, नहीं जाओ ना, रुको ना। जाओ, जाओ, जाओ। अरे बात समझो ना, रुको ना। हमको नहीं रहना है तोरा घर में। सर, हमरा कोन कुकुर हमरा काटलक जे एहन करम हम केली? जाइतो गमेली आ सुआदो ने पैली। आ हम जे केलहुँ से केलहुँ, अहाँ सब एहन करम नहि करब। कहावत नहि, बुढ़ारी में हत घिढारी, से पढ़ि हमरा भऽ गेल। श्रोताबीन, अहाँ सब एना नहि करब। जाइ छी हम उएह बेटा पुतोहके आशा यऽ, उएह बेटा पुतोहके शरणमे गिर पड़ब आ माफी मांगि लेब।